ई ई तिलक जे भेलै, ई सनातनके सबसँ बड़का पहचान भेलै। आओर चन्दनसँ सबटा बाधाके नाश होइ छै, सम्पूर्ण बाधाके नाश कयल जाइ छै चन्दन लगेला मात्रसँ। 1000 साल पहिने से माता हैहट देवी जे छथिन से नवादा में एहि सिद्ध भूमि पर अपन विशेष रूप से तऽ नवरात्रि एहिठाम मनायल जाइ छै। 10 दिन के जे पूजा होइ छै, लाखों के संख्या में लोग प्रतिदिन माता रानी के प्रांगण आबै छथिन। केवल एहिठाम लोकल क्षेत्र के लोक नहि रहै छै, केओ नेपाल से भी आबै छथिन, केओ भारत के दूर वाला राज्य से भी आबै। के बारे में कहल गेल छै जे एगो होइ छै वैदिक यानी परंपरा और एगो छै कौलिक परंपरा, जे परंपरा आबै छै, ठीक छै। तऽ ई हमर सबके ई परंपरा छै और जी ई कौलिक परंपरा छै, यानी प्रथा आबि रहल छै, ठीक छै। तऽ प्रथा जे आबि रहल छै, ओहि प्रथाके हमसब जारी रखने छियै। और जहाँ तक बहुत आदमी जिनका आइ काल्हिके विचारसँ प्रभावित भेलखिन हँ, बहुते आदमी एहिसँ दूरो भेलखिन हँ, लेकिन बहुते आदमी श्रद्धालु भऽ रहल छथिन, तऽ हुनका हमसब नहि रोकि सकै छियै, कियाकि एहिसँ सबके आस्था जुड़ल छै। कोनो मेला नहि लगै छै, कोनो मेला घूमऽ के लेल लोक नहि आबै छै, कोनो ई टूरिस्ट प्लेस नहि छै। माता रानी के केवल प्रांगण में आबै छै, पूजा अर्चना करऽ के लेल भक्ति भाव से आबै छै। अखन हम नवादा भगवती स्थान पहुँचलहुँ और बहुत दिन से इच्छा छल जे एक बेर अहाँ सबके हैहट देवी नवादा भगवती के सेहो देखाबी, और आइ भगवती के अनुकंपा से हम एतऽ पहुँच गेलहुँ और एतऽ के महात्म्य जानऽ चाहबनि। एना तऽ बता दिअ जे पूरा मिथिले नहि अपितु पूरा भारतवर्ष में नवादा भगवती स्थान बहुत प्रसिद्ध छथि और मिथिला के डेग डेग पर भगवती पूजा होइ छनि। उच्चैठ भगवती भेलथि, नवादा भगवती भेलथि, अंकुरित भगवती सम्भार में छथि, भद्रकाली मैया छथि, एहने चामुंडा देवी स्थान छथि, तमाम भगवती छथि जे सातो बहिन जे छथि से सिद्ध पीठ के रूप में मिथिला में वास करै छथि। एतऽ के की महात्म्य छनि, एतऽ के हम उपस्थित भैया सबसे जानकारी लेबनि और अहूँ सबके बताबऽ चाहब। सबसे पहिने भैया जय भगवती। जय भगवती। सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ सब एहि जगह एलहुँ और भगवती के माया के हर जगह प्रसारित करे के लेल अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद। अब भैया एना तऽ बहुत भगवती के कथा सुनै छियनि, बहुत तरह बात सब सुनै छियनि जे भगवती के केना एतऽ एलखिन, भगवती एतऽ अंकुरित भऽ गेलखिन, की कहानी छै, की कथा छै, कनिक एक बेर अपना श्रवण। ई भगवती स्वतः प्रस्फुटित छथिन एतऽ और आदिकालसँ एतऽ पूजा हैहट देवीके नामसँ प्रसिद्ध छथिन और तमाम जे भक्तके जे भीड़ छै ओहिसँ अहाँ अन्दाजा लगा सकै छियै जे हिनकर कते विश्वास छनि, एहिठमा आस्था हुनकर निवास करै छनि और हरेक भक्तके जे भी मनोकामना होइ छनि ज्यादातर पूर्ति होइ छनि। ओहि आस्थासँ हरेक भक्त एहिठमा आबै छथिन और ई दुर्गा पूजा विशेष मनायल जाइ छै। ई शारदीय दुर्गा पूजा जे छै एहिठमा विशेष रूपसँ मनायल जाइ छै। बाँकी औरो नवरात्रा होइ छै, लेकिन ई नवरात्रा विशेष रूपसँ एहिठमा होइ छै। कतेक वर्ष पहिने या कतेक शताब्दी में भगवती के एतऽ अंकुरण भेल छनि या प्रस्तुत भेल छनि? कोनो एग्जैक्ट डेट एकर नहि निर्धारित कऽ सकै छी, ठीक छै, बट ई कहल गेल छै जे कमसँ कम 1000 साल के आसपास एतऽ छथिन। 1000 साल पहिने से माता हैहट देवी जे छथिन से नवादा में एहि सिद्ध भूमि पर अपन अंकुरण भेल छथिन। और एतुका बता दिअ जे अखन हमसब जे एलहुँ हँ तऽ मेन रोड से करीब 1.5 किलोमीटर 1 किलोमीटर अंदर छै और पूरा बहुत ज्यादा भीड़ लागल छै। अहाँ सबके डिस्प्ले पर सेहो देखा रहल छी, देख सकै छियै जे कतेक ज्यादा भीड़ लागल छै। तऽ अहाँ सब समझ सकै छियै महात्मा तऽ बहुत सारा युवा छथिन और युवा के सहयोग से बहुत रास ज्यादा काज होइ छै। जानै चाहन भैया, एना तऽ जाने अंकुरित होते छथिन तऽ सब दिन पूजा पाठ होइत हेतै, विशेष रूप से कोन कोन पूजा अहाँ सब मनाबै छी? देखियौ, विशेष रूप से तऽ नवरात्रि एहिठाम मनायल जाइ छै। 10 दिन के जे पूजा होइ छै, लाखों के संख्या में लोग प्रतिदिन माता रानी के प्रांगण आबै छथिन। केवल एहिठाम लोकल क्षेत्र के लोक नहि रहै छै, केओ नेपाल से भी आबै छथिन, केओ भारत के दूर वाला राज्य से भी आबै छथिन, तमाम देश प्रदेश से लोग आबि के माता रानी के प्रांगण आबै छथिन। और एकटा बात बता दी, एहिठाम कोनो मेला नहि लगै छै, कोनो मेला घूमऽ के लेल लोक नहि आबै छै, कोनो ई टूरिस्ट प्लेस नहि छै। माता रानी के केवल प्रांगण में आबै छै, पूजा अर्चना करऽ के लेल भक्ति भाव से आबै छै। अपन सनातन धर्म में भक्ति भाव के बहुत सारा अथी रहै छै। तऽ माता रानी के मंदिर छै, मंदिर में सब पूजा करऽ के लेल एहिठाम आबै। जे भी भीड़ देखै छियै लाखों के संख्या में जे लोक एहिठाम आबै छै, सुबह 3 बजे से लऽ के शाम 4-5 बजे तक भीड़ लागल रहै छै पूजा अर्चना के, केवल और केवल पूजा पाठ करऽ के। एहिठाम ना झूला के प्रबंध छै, ना भी कोनो भी घूमे के व्यवस्था छै, केवल और केवल माता रानी के पूजा अर्चना करऽ के लेल लोग आबै छै। और पूरा गाँव के लोग, आसपास के लोग, लोग सब पूरा भक्तगण के सहयोग हमसब करे में पूरा दिन लागल रहै छियै। केना भक्त सबके सहयोग हेतै, पूजा अर्चना करऽ में कोनो भी तकलीफ नहि होइ, एहिके लेल हमसब लगातार सहयोग में रहै छियै। भैया, अखन एकटा बहुत गहन बात पर हमरा चर्चा भेल छलै और अहाँके किछु दिमाग आयल छलै, लेकिन युवा छियै हम सब आदमी तऽ एहि पर विचार कऽ सकै छियै, कारण जे सनातन के जे संस्कार और संस्कृति छै तकरा हमे अहाँ बचा सकै छियै, जे सनातन छथिन सएह बचा सकै छियै। एतऽ बलि प्रदान सेहो होइ छै। जी जी, बलि प्रदान होइ छै। तऽ बलि प्रदान पर बहुत आदमी कटाक्ष करै छथिन। छथिन, तऽ युवा के की मत छनि? देखियौ, युवा के तऽ देखियौ, जहाँ तक सनातन के बात कयल जाय, जे सच्चा सनातनी रहता है ओकरा एहि पर मतलब टिप्पणी करबाके नहि चाही। सबसँ नहि करबाक चाही। हमरा अहाँके माता रानी के प्रांगण में आदिकाल से होइत रहलै है। हमरा लगैत है ओतेक नॉलेज हमरा पास में नहि अछि जे हमरा एहि पर में टिप्पणी करब, ताहि दुआरे कोनो विशेष टिप्पणी एहि पर नहि करब। भैया बतेब। बलि प्रदान के बारे में कहल गेल छै जे एगो होइ छै वैदिक यानी परंपरा और एगो छै कौलिक परंपरा, जे परंपरा आबै छै, ठीक छै। तऽ ई हमर सबके ई परंपरा छै और जी ई कौलिक परंपरा छै, यानी प्रथा आबि रहल छै, ठीक छै। तऽ प्रथा जे आबि रहल छै, ओहि प्रथाके हमसब जारी रखने छियै। और जहाँ तक बहुत आदमी जिनका आइ काल्हिके विचारसँ प्रभावित भेलखिन हँ, बहुते आदमी एहिसँ दूरो भेलखिन हँ, लेकिन बहुते आदमी श्रद्धालु भऽ रहल छथिन, तऽ हुनका हमसब नहि रोकि सकै छियै, कियाकि एहिसँ सबके आस्था जुड़ल छै और आस्थाके साथ कोनो टीका टिप्पणी नहि हेबाक चाही। चलू, देखियौ, एकटा हमरा सबके विचार एहि दुआरे करबाक चाही, हमसब अगर सनातन के हमसब नहि सोचबै तऽ केओ नहि सोचतै। हमरा सबके एहि पर पहल करबाक चाही, एहि पर विचार करबाक चाही और अपन संस्कृति के लेल, अपन संस्कार के लेल हमरा सबके सजग रहबाक चाही। हम अहाँ सबके आग्रह करब, विनती करब, माता रानी के ई स्थान जे छनि, भगवती हैहट देवी के ई स्थान छनि, अपने सब निश्चित रूप से एतऽ आबि कऽ भगवती के दर्शन करू, भगवती से आशीर्वाद प्राप्त करू। हम एक दूटा भक्त से सेहो अहाँ सबके जानकारी लेब जे कोन कोन जगह से आयल छथि, कतेक दूर से आयल छथि। वीडियो भगवती स्थान में अहाँके देखा सकै छी जे कहलथि हम कुशेश्वर स्थान के पंडा जी छथिन, लेकिन भगवती स्थान में सबके कपार पर सनातन के मोहर लगा रहल छथिन। ई तिलक चंदन जे छै से सनातन के सबसे बड़का पहचान छै। हमरो लगाउ। ई तिलक जे भेलै, ई सनातन के सबसे बड़का पहचान भेलै और चंदन से सबटा बाधा के नाश होइ छै। संपूर्ण बाधा के नाश कयल जाइ छै ई चंदन लगेला मात्र से। और जे केओ किछु मनोकामना से आयल छै आदिशक्ति एहिठाम और एहि दरबार में, हुनकर सब मनोकामना पूर्ण होइ छै। ई आदिशक्ति से छथिन जे हिनकर सारा ओहि आदमी के, ओहि भक्त के सब मनोकामना पूर्ण करै छथिन। ई सिद्धपीठ भेली, सिद्धपीठ माँ जगदम्बा भेलखिन। एहिठाम से जे केओ जे किछु भावसँ मांगे लेलखिन, हुनका ओ चीज पूर्ण भेलै। ई माताके विशेष कृपा रहलनि ओहि मैयाके जे ओहि आदमीके ओ चीज। प्रेम से बाजू, हैहट वाली मैया की मैया की जय हो, माँ जगदम्बा की जय हो, नवादा वाली माँ जगदम्बा की जय हो, बाबा कुशेश्वर नाथ की जय हो। देख सकै छी जे बहुत दूर से छथिन चाची सब और सब आदमी भगवती के पूजा करे ला आबै छथिन। तऽ अहूँ सबसँ आग्रह रहत कि अपने सब निश्चित रूपसँ भगवती के पूजा करे के लेल, हैहट देवी भगवती के पूजा करे के लेल निश्चित पहुँचू। माता रानी बहुत सहयोग छथिन देवी पूर्वी एहि बात एतेक बड़का भीड़ अहाँ सबके प्रमाण अछि जे भगवती के अनुकम्पा कतेक पैघ छै। धन्यवाद, अहाँ देखैत रहू एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।